टुघुर टुघुर का चलै छै रे नूनू, लगै छै चेला रमानी। टुघुर टुघुर का चलै छै रे नूनू, लगै छै चेला रमानी। दही चूड़ा, दही चूड़ा खूब खेलियै, नीक छेलै जय जमानी। दही चूड़ा खूब खेलियै, नीक छेलै जय जमानी। एह, थै थै कऽ देलकै। हाँ गुरुजी, बाप रे बाप, दू एहन- तबला दही धाय धाय खींच देलियै आय। एहन जजमानी तऽ हम पहिला बार देखने छलहुँ गुरुजी। हाँ। हाँ, बाप रे बाप, थै थै भऽ गेलै। हाँ। अहाँ तऽ आँख धुथुर जकाँ एकदम घिचने जाइ छलहुँ धाय धाय। रे सरबा, पंडित गिरी में जहाँ जहाँ जाय तऽ जखने भोजन पर बैठी तऽ ठेहुना यारा दी, कियाकि अपना सबके भोजन जे दहिए चूड़ा ना होय है आय, आ ऊपर से यहाँ चार, तब जाकर जे है दही चूड़ा के स्वाद भेटै है। सही बात कहलिए गुरुजी, सही बात। अरे बा, की भेल गुरुजी? चला। की? पेट हमरा गुरगुराय यौ। गुरगुराय लगल? हाँ। हमरा बुझाय अहाँके नहि पचल। ठीके कहै छै रे। जा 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 जा, क्लियर भऽ हमरा गेल। बुझाइए चूड़ा जे दू मुट्ठी ज्यादा लऽ लेलियै, उएह बुझाइ हरानी कऽ रहल हन पेटमे। ठीक छै। सुन, हम अबै छियौ कनि हल्का होने, बुझले? तब तक सामान के देखे तऽ पड़ू। अच्छा गुरुजी। ठीक। अरे बाप रे बाप। कत्ता गुरुजी। जाउ, कत्ता नहि छै, नहि जाउ। आय, यो गुरुजी, बैठ यो। की भेल रे? यो हमरो जोर कऽ देलक यौ। रे साहबा, हम ना पहले आबे दे ना, तब तू जाइहे। ई सब चीज है गुरुजी, देखाओ जे कि दोसर गोरा गेल ना तो ओहि लागल हमरो भऽ जाय है। आहि रे बाप। खाली देख लिए हो आ नाम सुन लिए, बाप रे बाप। रे तऽ सामान के देखते? तू चल जेबी इधर, हम चल जेबै उधर। हे, तऽ सामाने कोई पार कऽ देतै? अतऽ से के पार कर दे? चारू कता देखियो, कोई कतौ नहीं हिकल, तऽ के पार कर? रख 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 आ जल्दी चल, तुरते हल्का भऽ कऽ या। चलो। हमहूँ अबै छी। केने जइए? हम इधर जाइ छी, तू उधर जो रे, उधर जो। ठीक है गुरुजी। हाँ। आइए माय। हाँ ये कन्या। एते चिकन घर दुआर बनेलखिन आँय, आ एगो शौचालय बना लेथिन रहए से ने। ये कनिया, घर दुआर तऽ बनेलियै, लेकिन एहि गाँवमे शौचालय कोइ बनेबे नहि केलकै हन। सब अहिना गाछी वृक्षीमे चलि जाइ छै, खेत खरिहानमे चलि जाइ छै, सड़क आर पर माय, चलि तऽ जाइ ई छै। सब तऽ सब नीक आदत नहि ने होइ छै। शौचालय हर घरमे होनाइ बहुत जरूरी होइ छै, बुझथुन तऽ कनिया मनिया बेटी पुतोहु केना जेतै? ई दिन कऽ लोक कनि मनि राति रहल तऽ कनि लोक नहियो देखलक, आ ई दिनमे माय हम जेबै तऽ की कहतै? ई बात पुछबे ने करतै। ई माय बात तऽ ये। ठीके कहै छियै कनिया, तऽ हमसब तऽ निमहि गेलियै, आब अहाँ सब लब लौतारि एलियै हन। आ अपन इज्जत लोक अपने झाँपे है माय। बताबथुन, एते बड़का घर दुआर हमरा आ तहन एगो शौचालय नहि, ई कतेक बड़का बात भेलै? ठीक छै कनिया, हमे सब तऽ आब निमहि गेलियै। आब आबै छै ने बौआ एहि बेर बाहरसँ तऽ कहबै जे रे बौआ रे, शौचालय कहै छै कनिया तऽ एगो पैसो बना तऽ ले। मिले है ने माय? ये शौचालय के तऽ सरकार पैसो दै छै आँय? जे पैसा तऽ दै छै, मिललै रहए एक बेर, बुझलियै? तऽ हमरा मोन नहि खराब भऽ गेल तऽ अहाँके ससुर हमरे देहमे लगा देलकै। कहलकै कि 12,000 भेटलै, तऽ कहलकै 12,000के जे ओहि अथीमे कऽ देबै, कोन एगो घर बनेबै, एहिसँ गाछी वृक्षी तऽ छेबे करै। नहि माय हे, लेकिन ई सब नीक आदत नहि छै ने। आब देखथुन, एहि सबसँ बीमारी फैलै छै, तरह तरहके बीमारी आदमीके होइ छै इहे ई सब। सब तऽ ठीके कहै छियै कनिया, लेकिन की आँय ये? की भेलै ये माय? देखियौ ये। की ई कर छै मोट माय ये मोटरी? मोटरी आर ई रखू तऽ ये कनिया, देखियौ अहाँ नहि छू, अहाँ लबलो तार कनिया छै लाठी। लेकिन गे my, गे my, ये कनिया। की भेलै? ये लोटो तऽ नहि छै, देखियौ तऽ अपना घरमे फूटि गेलै रहए ने, आ लोटो कतेक सुन्दर छै ने ये। हँ ये माय, एकदम नयका लोटा लगै पानि छै। पियै लए भऽ गेल। कनिया ये। हँ ये माय। ये एहिमे तऽ फले फ्रूट सब सब छै ये। देखथुन ने, कतेक रखल छै, सेब छै ये माय, आँय, ये केलो रखल हन एहिमे। केकरो गिर गेल हेतै, बुझलियै? हँ, ई ठीके कहै छथिन। चलू चलू, कतौ के राखि दै छियै, आ जब ओन्नेसँ अयबै तऽ घर जाय लगबै तऽ लऽ लेबै की? हँ, ई बात तऽ ठीके कहै छथिन। चलू ने, कतौ झाँपि कऽ राखि दै छी की? चलू चलू ये कनि, आउ आउ। बाप रे, देखियौ केहन चीज हाथ लगलै। इएह सब होइ छै ने गाछी वृक्षी अयलासँ, देखियौ फायदा। आँय, अहाँ बाते नहि बुझै छी। कनिया हाँ माँ बोलथुन ना कतऽ रखबै? जे कतौ कोइ नहि नजर आबै छै एतेक राखि दै छै की रखब ने देखेबो नहि करतै माय हाँ तोड़ कऽ धऽ दै छियै पूरा मुँह मे। हमरा कोइ देखतै तऽ लऽ लेतै की हाँ छोड़ देथुन आब चलो चल ना हाँ झाँपि देलियै ठीक छै आ चलू ओम्हरसँ अयबै ने तब एकरा उठा कऽ लऽ कऽ चलि जेबै घर माइये की भेल यो ने लोक आर होते कहीं धुर कोइ नहि हेतै चलू जेने लोक बेदने रहतै तेने लऽ जाइ छी चलू दूर ये माय हमरा तऽ लाजो लागे ये कथी के ने हम सब आबै छलियै कोइ नहि देखै छै चलू आह, बाप रे बाप, अरे जो प्रेशर कऽ देलक ए बाप रे बाप ओ, आह, बाप रे ई कथी है कन हाँ, रे बाप रे बा ललका मोटरी हाँ हमरा तऽ बुझाइ है एहिमे कोइ खजाना उजाना छोड़ि गेलै हन की हाँ लगै है कोइ चोरबा खजाना उजाना यहाँ पर छोड़ि गेलै हन एक बार एनाहिते हमरा दादाके मिललै रहए चोरबा चोरी कऽ के भागलै आ ओ खजानाके कहीं पर छुपा देलकै छल एनाहिते हमरा दादाके मिललै छल हमरो लगै आब भाग खुलि गेलै बाप रे बा नहि नहि एतऽ पर नहि खोलब एतऽ पर खोलबै तऽ कोइ देख लेतै का घर लऽ जाइ छी घर लऽ जाइ छी बाप रे माले माल भऽ जेबै आइ तऽ ए बाप रे हमर भाग खुलि गेल हमर भाग खुलि गेल हमर किस्मत जाग गया हमर किस्मत जाग गया बाप रे बाप जाइ छी जाइ छी घर रे बाप आब पेट हल्लुक भेल हन नहि तऽ बुझाइ छल कि पेट हुर्र गुर्र हुर्र गुर्र करै छल आँय गुरुजी हाँ भेल की भेलै यौ कऽ लेलक तू पैखाना हाँ आब क्लियर भऽ गेल बाप रे बाप रस्ते फेरा जे है हिना कऽ लोक छोड़ि दै है मन कते छलै ओहि गाछी लग हगने आँय की करबै गुरुजी ओहि तऽ बाथरूम बनेलक नहि सब गेल गाछिए बिरछी तऽ की करबै आँय? यहाँ तऽ जे है ना समझ के अथी है का लोग के शौचालय बनाबे के चाही हम तऽ राही मुसाफिर छी आइ अरे बा। ओतना काल्हि गुरुजी मोटा कहाँ है यौ आहि रे हाँ रे रे यहाँ पर मोटा ध्यान छलिए कहाँ देख रहल ये रे देखियौ यौ अतै राखि के गेल छलियै कि नहि कोइ केनियो चोरा के नहि राखि देलक धिया पुता सब रे वएह सब देख रहल ये हन कतौ नहीं नजर आ यौ रहल कहाँ है कन हम तऽ कतौ देखबो नहि करै छियै गे गे धोछिया सब गे गे क्या का धिया पुता लगल हमर सामान गे बेटवा दही के धिया पुता सब हमर सामान कहाँ कतऽ उठा के लगल से नहीं जाए के धोछिया सब लग लगे जानै छियै मोटा में कते पाइ छलै से कते छल अरे 5500 रुपैआ एक रहै 1100 एक रहै 2100 के एगो रहै दुनिया के रहै दान दक्षिणा में पड़ल फल फ्रूट अलग रहै तोरा कहने छलै कि जे पहिले खा फिर का गुरुजी ई जनाना सब जाए कना का पूछो न हैया या रुको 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 की भेल पंडीजी अपने सब इधर गेल रहियै तऽ एतऽ पर ओहि रास्ता पर छलै एगो मोटरी रखल डंटा में लगेने रहियै देखबो देखलियै केलियै हँ? अहाँ सब ना हमसब मोटरी केला देखबै हमसब तऽ रास्ता धेने गेलियै आ रास्ता धेने फेर हम जे छै से जा रहल छी तऽ हमरा सबके कोनो ने जरूरी छलै मोटरी देखियौ तऽ माय मोटरी तऽ इएह नुका कऽ रखने छथिन मिललै तऽ चुप ने अखन जानि जेतै ने नहि पता ये देखियौ तऽ केहन आदमी सब है एतुका आय कोन सैया डाही के सब लग आयल एतऽ से मोटरी उठा के कोन बेटवा अरे डाही ओतै पर धऽ देलियै आ हमरा कनि झड़ा लागि गेलै बगल में गेलियै दिशा फिरे आ से देखियौ यौ पंडीजी तऽ हम की जानब लेकिन हिनका देखियौ तऽ एहन कहूँ आदमी भेलै ये हिनका सैं बेटा के गारि दै छियै से नीक होइ छै अहूँ तऽ केकरो जे छै से फेर सैये ई हेबै ने। सरबा हरामी है आँय? एकरा कहने छलै कि बैठ तू एतऽ सामान लग आ से नहि बैठल हाँ, इहो हम चलि गेल बैठल रही। दिशा फिरे हमे आ आर के देखियौ जानब सामान चलू पार कऽ कनिया, देलकै चलू। हम तऽ अहाँके तऽ कहिते कहने चलू चोटिया देबौ सीधे सैया देखली? दाई सब लगल है हमरा मार देखियौ। खिबै है कना त है, अहाँ तऽ पंडीजी भऽ कऽ बेटवा आबै छी। दाई निमझनिया सब आब गाड़ी पढ़ के की गाड़ होता? सुने में नीक लागे नहीं ते गंदा गंदा गाड़ दे खाई देतू ना रखने छथिन तो के म्याके म्याके केना कहबै ये? एगो गाइरे देतै तऽ गाइर से कोनो गे भूल भऽ धोचिया जाइ। जब भोग नहीं है तो वही मोटा मका गई गई जनाते अंगूर खाबा तनाते अंगूर हाइक देबा गई जात गई पंडीजी एना जे गारि पढ़ै छथिन से केकरो से बेटा के ई आशीर्वाद दै छथिन जे लम्बा जे छै से ओकर जिंदगी आइयो बढ़े रे आ ई गाड़ी गारि नहि पढ़ै देबै तऽ की ओकरा तऽ पिल्लू फड़तै ओकरा भक्सी धोखा के मारि देबै ओकरा सतोना पुरखा के खानदान में कोयला उकट के ढेरा फिर देबै माय आँय दऽ देथुन हे आब कहै छनि दऽ दै लए देख तुम कते गंदा गंदा गारि दे कहन पिल्लू फड़ते हिनके हमरा फड़ते ना ये कहला से थोड़े पिल्लू फड़ि जेतै लेकिन गारि देला से जे अगर बर्दाश्त करबै तऽ धन तऽ मिललै ओकर देह भैंसी नाहित महकतै चिल्लर फड़ो ओकरा देह में उड़ीस फड़ो ओकरा खेंडा में पंडीजी जजमान सब सुनत तऽ की कहत जे पंडीजी भऽ कऽ एहन जे छै से बेहतर गारि दै छै आइये। है तऽ पंडीजी के कोई लूटि लेतै ये कोई लूटि लेतै पंडीजी के कतौ सामान राखतै पंडीजी तऽ ओकरा लऽ कऽ भागि जेतै कतौ अहाँके ठेकान नहि यऽ जाउ पंडीजी चलू सैया डाही सब सरबत सब तोहर अथी हौ का ढिलाई आय तू जे रहि के देखलथिन कते गारि देलकन धुर गारि पढ़ा दियौ गेलै पंडीजी आब बेचारा कहलहुँ की की चलू आब आब जे रखने छी मोटरी सब ओहिमे कते सामान सब से तऽ छलै सामान बहुते छै आ पैसो सब कहलकै छै चलू आब चल तऽ खोल के देखै छी आबक ने चलू जल्दी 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 आबू। जा जा केना गे ये कनिया एतै तऽ रहैये कहाँ गेलै माँ ये कनिया हमरा तऽ समझे नहि आबैया आइए माँ पंडीजी रखलखिन ओतऽ मोटरी उहे तऽ आ हुनको नहि हुनका मिले से ना जे छै से हम हमे लऽ लेलियै आ चोरा कऽ हम एतऽ रखलियै तऽ अपना सब नाम से के लऽ गेलै माँ हमरा तऽ समझे नहि आबैया के दऽ जाहिठमा से के लऽ गेलै भाग जागले हो भैया भाग जागले हो हमरा दोसर के मोटरिया हाथ लागले हो अरे बाप रे बाप माँ गे बाबू ओ बाबू ओ बाबू ओ बाबू ओ मैं गे कमर टूट गेल हमरा अरे बाप रे बाप रे हैया यौ गुरुजी हैया यौ अपन मोटरी के हैया यौ अरे बाप देखियौ यौ आई देखियौ ई तऽ अपने मछली है रे देखियौ अहाँके डंटा रे रे सरबा रे सरबा कहीं के आ, बाबू या नहीं यह मारियो चोरी के धंधा करै छै तू यह चोरी के धंधा चोरी आय हम केकर चोरी केलियै यौ के कर के ई मछली कर? तोर बाप के हौ आय रे ई मछली तोर बाप के हौ रे हम तऽ गेल छलियै दिशा फिरे ला उधर हाँ ई मोटरी आरा में राखल छलै आरा वाला खत्ता में झाँप के ऊपर से घास छलै राखल देखियौ कहानी जब बना रहल है से आय रे हट्टा कट्ठा शरीर लऽ कऽ आय आ तोरा चोरिये के घुनाठी धंधा धेने हो करै छै। काज करे में रे घुनाठी धेने हो काज करे में चोरी के धंधा चोरी के धंधा करै छै बेलज्जा बेशरमा कहीं के हम की जाने के लिए कि केकर छलै हम देखलिए घास से झाँपल है तो हम लऽ के चलि घास से एलियै। झाँपल? हाँ, हाँ। ई कथी बजै है सही बात कहै छै हम अपन कसम कहै छी हम नहि मरि जाउ कि हम चोरी कऽ के लेलहुँ हन गुरुजी। अरे बाप अपना सब तऽ रखने छलियै ओहि झुमका पर वएह तऽ कहि रहल छियै झुमका पर रखने रहियै मोटरा तऽ आ आरा गड्ढा में कहै एखन घास तर में झाँपल छलै रे वएह बात तऽ हमरा समझ में नहीं आ रहल हन कि आखिर जे झुमका पर के मोटा गड्ढा में केना चलि गेलै आरा में हमरा बुझाइया ई झूठ कहैत हैत ई पकड़ा गेलै तें अरे झूठ बाजै तू बाबू क्रिया खो बाबू क्रिया खो तब तोरा पर विश्वास करबो चोरी के धन जे है मोरी में चलि जाइ है ऐसे तू जे है धनी मनी कहियो ने बन सकै छै अहिना बिलल्ला बन के रहि जेबे सच बात सही में सही खद्दा में बाजै छलै कि छियै। झुमका पर छलै आह, बाबू शपथ हम सही बाजै छी पंडीजी बाबू क्रिया खा रहल है आह, तब हमरा बुझाय कोई दोसर गोरा चोरा के रखने है दोसर बा आई रे बा कहीं वो मौगी सब तऽ नहीं धो देलकै खड्डा में चोरा कर ये ओ जे मौगी रास्ता में छला हाँ यौ सही बात कहै छी ओकरा पर शक्को बुझाइ छल किया अरे। कि एहि दुआरे कहै छी गारि दै छलियै तऽ ओ बार बार मौगी कहै छलै कथी लए गारि दै छै, कथी लए गारि दै छै। ओ ओ गाड़ी ओकरा लगैत होतै तें दुआरे। आइ रे हँ बाप, देखियौ आँय, आ उल्टल पूछै छलै जे की भेल, हम की जाने गेलियै, हम नहि देखलहुँ। अहाँ तऽ हमरा चोटिया दै छलियै, हम गारि दै छलियै तऽ। रे हमरा तऽ खीस लहरल छल तखनी खिना। आँय तऽ मारियौ नहि। देखी देखी केहन केहन चोर सब रहै है। आँय चलू चलू। बाप रे बाप, ऐ मुँह की तकै छै, जो जो अपना घर। हम केना लेकिन जा- एहन काज आइ दिन के बाद नहीं करी है चोरी के धंधा। हम तऽ नहि करब, मगर हम केना जाउ यौ? लऽ चलू ने हमरा यौ। बौआ, खत्ता में जे बुझि गेली, खत्ता में जे ढेपा फेकै कन, उ ढेपा वाला पानि पूरा उड़ि के ओकरे पड़े जे फेकने रहै। सही बात कहली। तऽ तू चोरा के आनली ताहि दुआरे तू गिरले तऽ। चोरी के धन खराब कहियो नहि काम केली पचतू। तें दुआरे भगवान तोरा देखा देलकौ। चलू गुरुजी चलू। आँय, आ डाँड़ के हड्डी करे कऽ गेल। अब जो हॉस्पिटल जो, हम फोटो स्टेट करा के आ डाँड़ के इलाज करा। चलू गुरुजी चलू। सरवा कहीं कनि के। हमरा पहुँचा दिअ ने यौ। पंडित जी के पटरी चोरा कऽ भगली छल। आँय चलू। कतौ तोरा नीक होतौ। चल चल। चल। रह अहिना अपन घसबोर मरल। कटैत रह। घिसियोर काटैत सरवा रह। कहीं के। लोको देखते तऽ कहते चोरी केने छलै। देखलियै सब्सक्राइबर बाबू, आँय केहन केहन लोक होइ है आइ काल्हि के युग में। हट्ठा कट्ठा शरीर लऽ कऽ लोक जे है कमाए नहि चाहै है, खटे नहि चाहै है, आ चोरी के धंधा। ऐसे की अपन परिवार चला लेबै? खुशी से यहाँ रहब? रे मेहनत के धन जे होइ छै ओ कतौ चलि जाइ है नहि तऽ घुमि कऽ एबे करे है। जेना देखियौ मोटरी घुमि कऽ आबि गेलै। ताहि दुआरे कहै छी कि चोरीके धंधा कखनो नहि करब, बुझलहुँ कि नहि? मेहनत से कमाउ आ सुख से रहू।